आ ई मनसा फोन नहि करैए गुखौका नहि तऽ एकरा एकरा तऽ तेहन कऽ देबै जे देखतै अब हो गया धिया पुता बेमार है न घरमे खर्ची छी न किछु नहि ना जायके नाम लै छी तऽ जाहू नहि दैया हो गया फोन पर कहैया कि नहि जइए नैहरा दौड़ दौड़ के जेबही लोग की कहतौ की कहत बच्चाके कोनो दवाइ बीरो नहि आन दैया आँय हाट बाजार से तरकारी कीन के नहीं आन दैया ककरा ककरा कहैत रहबै गाँवमे कि हमरा आर से तरकारी कीन के आनि दिअ की कहू देखियौ छौड़ा मुतै छै एहिमे कोरेमे तीन गो साड़ी तऽ बदल के धयने छियै गरतर संगे धोए ला आँ छौड़ाके बुझाइ सर्दी भऽ गेलैए अलिया भौजी अरे अलिया भौजी हँ बौआ कहू ने मन सुखा हाँ हाँ मन सुखा छियै कहलियै सुनने छली बड़ा हल्ला होइ छल सुबह से अंगना में अंगना में हाँ ओ धोछिनिया हमरा से दिन रात टंटा बेसाइत रहैया कहू तऽ हमर से बाहर आए तऽ हमरा घर में नहीं रह देती धोछी बड़ दिक्कत ने कोटा लाबऽ गेल छलियै आ बच्चा हमर चौकी पर घिरी कटै छल आ से ई भैबा कटनी बेटवा सारा दिन हमरा बच्चा के नहीं छूलक एको बेर तऽ धियो पुता के नहि करे है चलि जाइ छियै तऽ बाहर धिया पुता की कहै छी ताहि ला होइ छलै आ बुढ़िया मौगी जे बाजत ओकरे उमर से तऽ बुढ़िया अहाँ दिसन से नहि बजै है खिचड़ी ओकरे दै छै एक साँझ खाली खाय ला ताहिमे फुचुर फुचुर करैत रहै छै आ हम दालि भात तरकारी ला पूछै छियै तऽ हमरा से एते बड़के घोघ रहै छै लटकेने बुढ़िया मौगी तऽ बुढ़िया अहाँ में है कि ओकरा में अभी ओकरे में छी तऽ अहाँ अपने में केला नहि रखली छी छोट खुअबै तऽ हम ही छियै धोछी के लेकिन ओकरे में छी तऽ ई बौआ के चुप ना। बौआ तौआ के रखत कि ने ककरा बौआ के हाँ कोटा लबऽ गेल छलियै लम्बा लाइन लागल छलैए छाड़ा सुतल छलियै दूध पिया कऽ सुतै नहि छलियै अच्छा आ से हमर बच्चा घिरी कटै छल जाके आ ई मौगिया देखै छल बुझली तऽ खूब गारि पढ़लियै सात पुरखा के ओकरा बरबरना के आइ नीक जकाँ तारि ए देलियै ओकर चाइल ओना नहि है ई नहि है ई चमचिकनी नहि है हाँ। तकरो से झगड़ा भेल रहे एकरा बढ़िया से परसुए धोती सब सौंसे गांव के आदमी से एकरा झगड़ा एतबा होइत नीक रहे नाकुत बनत हाँ तऽ हमरा दुहारी पर नहि देत अच्छा हमरा देखा देखा के गाँव वाली ओतऽ ओकरा ओतऽ ओकरा ओतऽ गे भाई बा सारा दी लो अपन आदमी जब तऽ जब अपने होई कि जते ने हम खा लै छियै ने हमर धिया पुता चढ़ जाइ छी ओते ओते कहै छी जे कहियो आँखि नहि देखबे तू आ से हमरा भोर भनसा नहि कैलियै टेंशन से बुझाइए जेना पजरा मे फकफकी जकाँ भेल है ई धोती के चलते हम भनसा नहि कैलियै भैया के एखन केना तक नहि ले। कहै छै अलगे भऽ जाउ ने दिक्कत होइया दू गो पाव रोटी मंगा के आ हम पानी में भोर भोर के खैली है बताओ तो हमर दूध जड़ जाए तऽ नहीं होत तऽ हमर बच्चा की पिया की रह ई चाहैया ई सब कि हमर धिया पुता मरि जाए ताकि अखमरा जेकरा भेटै भोग नहीं देब ई जे सोचबै हमरा धिया पुता नहीं रहतै या तोरा हम हक हिस्सा मिले भेटतौ तोरा से कहियो नहीं हुआ देब हमर बात सुनियौ ने हाँ अलगे केना नहि भऽ जाइ छियै दुनू नहीं, आदमी अलगे छियै ये अलगे भेलियै जे ओकरा टीस मारऽ लगलै हँ, पहिले जोड़े अलगे छलियै भेलियै जे धोती के टीस मारऽ लगलै पहिले जोड़े छलियै हाँ जरे छलियै तऽ सब आब काज अलग करै अलग भऽ छलियै गेलियै। ने। हाँ देखियौ ने छोरो कनै छै आँय दूध पिया देलियै कि ने चुप हो दूध जा नहि होइ छै ये तऽ पाव रोटी खाइ छी तऽ दूध कतऽ से भऽ जेतै तऽ पाउडर वाला दूध नहि पियाबै छी एकरा नहि पियै छै घर बहऽ लगै छै ओ सुलवाइ भऽ जाइ ने सुलबाइ नहि छुरछुरी मारे लगै छै ओ बा हे भाई हमरा कहब हे एना केना करै छियै अहाँ आँय? आ मनसा 1500 रुपैआ पठाबै छी ओहिमे हिसाब मंगै छी हम दिल्ली फोन से करियै हमरा अभी से। भैया के फोन करियै अहाँ फोन करबै तऽ कहतै कि ओकरे लेके सुतल है बुझाइ बौगिया हमरा दिया बड़ा चगाइ छी बौआ की कहू ओहि दिन बिजली बिल वाला जे मनसा आयल रहै हाँ से बिजली बिल वाला के बात जे सुन लेलकै कन अच्छा। फोन पर से कई कोन मनसा के घर में ढुकैले छी हाँ, तऽ अहाँके कहल नहि भेल जे बिजली बिल वाला आबे तऽ ओ बिजली बिल लऽ कऽ तऽ हमरा पटियाए लेतै से कहल नहि भेल अहाँके 1500 रुपैआ बोह पोता पठबै आ तो ओहिमे से हिसाब मंगै छी कहू तऽ भाई हमर घरवाली हिये कि ने तकरा 4000 दै छियै बुझलियै आ मेकअप तेकअप के अलग से ले तैयो नहि पूरा होय अहाँके 1500 आयत एहिमे आइ कहै बुढ़िया मौगी के आँख के ऑपरेशन करवा देलियै दिमाग उलटि गेलै कहै छी बौआ 1500 रुपैआ साधुआ पठाबै छै तब के हिसाब मंगै छी बुझली आँ बड़का छोरा के कान बाजि गेलै एगो कम से न पिया दितियै ठीक भऽ जैतियै अब है- चौकी पर उ लहरिया कटै सुनू छी ना सुनू ना हमर बात सुनू ना भैया के सोचक चाही कि नहि आइ काल्हि के जमाना में 1500 रुपया में कथी हेतै आँय उ सारा दुआ खाइ छै दिल्ली में छोला भटोरा आब नहीं खाइ छै कोई उ तोर करेजी खाइ छौ रे सारा दुआ है तऽ हमरा लग छोला फरका होत। बिकाबे नहीं सुनू, करै छै सुनू, दिल्ली में की हम बोली। सुनू, हम अहाँके दियादनी के जाके कहै छियै, चुप बुझलियै? ना। हम अहाँके दियादनी के कहै छियै, बुझलियै? हाँ। झगड़ा केलक, अहाँ सासो के समझा दै छी। हमरा कनि जाके अहाँ 500 रुपया एगो तऽ लेबऽ के कोन मन दोहो होइए। छी कह देलकै से नहि छै। हमरा अंगने में डैनिया जोगिनिया छी, हमरा बच्चा के पैसा वाला। हाँ, उ अहाँके दोसर ककरा हम अहाँके कहियै? बड़का फुलचनमा काका के बेटी है, बेटी है कि ने? नाम हम कोनो भाई बाकटनी के नहीं लेबै। तऽ ओकरे ओकरे हमरे दुनू बेटा के कह देने या छौड़ा के, बड़का छौड़ा के कान बहै छै, हम एकर धामी कान बहै छै। सुनू ना, सुनू ना, कहियौ हमर बात, तऽ। हमर बात सुनू। हम धामी काका ला जाइ छियै, बुझलियै? ओकरा कहि देबै, आबि कऽ अहाँके बेटा के देख ना, जायत। आइ काल्हि धामी से पाइ मांगे छै, हम नहीं जेबै। हाँ। जानथिन हे दिनकर दिनानाथ, जे हमरा बच्चा के होतो कैले तेकरा घर में घरन जी कऽ दिह, उसरी डी भऽ जाय। ए, नहीं हे। सात पुरखा एना ऊपर नहि मरि करू। जाय। अपने पड़तै, ओकरा नहि गारि पड़ियौ। सुनू ना बौआ। जते कहबै कि नहि ओतऽ अपने पड़तै। मनसुखा बौआ, जाउ अहाँ छोड़ा। हम जाइ छी, बुझलियै? हम अहाँके साँझमे आयब कि नहि, तऽ अहाँके दियादनियो के समझा देबै, बुढ़ियो के कहबै। या देखियौ। जेकरा मे आँय, अहाँके मुति गेलौ? हइक देलकै, मुतने तऽ छली आधा घंटा पहिने। साल बड़ हो गए हाल। हइक देलकै। हम जाइ छी भाभी तऽ आँय। कऽ देने छी नी एकरा। हाँ हाँ, पेट झड़ी बीमारी पकड़ रहे हैं। हाँ, दो चीज सब सुखौनी धरा देलक हमर धिया पुता के। हम जाउ तऽ। या सिलौट जकाँ नहीं, एना देह- करू ना। सिलौट जकाँ देह छल हमर, से छहोरा जकी कऽ देले गे। नहीं, एना नहीं करू ना, एना नहीं करू ना। लोग कथी कहत? लोग हंसत, कहते दुइये दुइये महीना के बच्चा लऽ कऽ केना केना करे है, हंसत अहाँके। एना नहीं करू। एको महीना नहि भेल हमरा आइली हम सासू तऽ हमरा अलग कऽ देलक। की बुढ़िया मौगी। करबै, सबके घर ई में बुढ़िया तऽ मौगी हमरा अलग देखलियै। कऽ देलक। जे एगो तीत लगै छै, ओ एगो मीठ लगै छै। हमरो एगो भौजी है कि ने, सेहो एनाहिते करैत जाउ रहे। अहाँ, अहाँ हम जाउ। जाइ छी, ठीक है? जाउ ने, हमर बच्चा कोन है। सुनो, हम आब दियादनी के समझा देबै साँझ में, ठीक है? आ नहि समझबै तऽ हमर की कऽ लेतै? लड़ै छी तऽ अरे छोड़ तैयो दै छी। हम समझा देबै तऽ लड़ै छी दोसर तऽ बात छोड़ दै रहतै। छी, नीक जकाँ टघरबै छी। अहाँ तऽ लड़ैत रहू, हम जाइ छी बा। पेट में जोना बान बान के, लेकिन लड़ै छी। भाई कनी के छोड़ देबै, बेटरा सरादी के छोड़ देबै। हमरा बेटा के पेसने से देखिए, तोरा हम गारंटी कऽ देबौ। छौड़ा रे, तोरा होगे के छलौ अखनी।